अयो रमन जी। हाँ। यो बड़ा नीक फेमस जगह छै यो, एकर नाम की छै यो? हम तऽ पहिल बेर एलहुँ हन। एकरे कहै जुहू। ओ एकरे जुहू कहै है। मुंबई के फेमस जगह छै। हाँ, हमरा की पता, लेकिन चलू बड़ा सुहाना मौसम अछि और सुहाना जगह अछि एकदम। शाम के तऽ देखबै तऽ आओर मजा आयत, दिल खुश कऽ देत। बिल्कुल ठंडा ठंडा कूल अछि। आयो फिलहाल मतलब पूरा पूरा के पूरा समुद्रे छै के? पूरे समुंदर छै। बताओ यार, बोट पे घुमलियै कहियो कि नहि? हमरा तऽ डर होया भाई, हमरा नहि। आ नहीं गंदा करेगा तो गैर धुल जाएगी। भाई जे कहियो, बहुत सुहाना मौसम यऽ। और इधर जे छै, इधर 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 कोन चीज छै यौ? इधर जे छै पूरा, इधर पूरा जे बिल्डिंग देख रहल छी। हाँ।